की एखन अथी रहलै आ की एखन एकटा निर्वाचनके प्रक्रिया रहलै। जी। आ निर्वाचन प्रक्रियामे जेना जनरल काउंसिलके सदस्य सब चाहता सएह हेतै। एहिमे तऽ कोनो मैथिलीके तऽ 3 गोट सदस्य छथि, तऽ ताहिमे हम चाहै छलहुँ जे सर्वसम्मतिसँ होइ, लेकिन से नहि भेलै। उपाय तऽ नहि छै। 35 वोट पड़लै हमर समर्थनमे, 27 वोट पड़लै। आगूके जे योजना सब छै इनकर सबके और एखन सोचय पड़तै, एखन तऽ हमरा तऽ कोनो I was not ready. अच्छा, चलिए, धन्यवाद सर। की अन्दरके जे छै से रहलै, अहूँ छलियै अथी? हम जनरल काउंसिल मेंबर छी और कन्वेनर भेला उदय नारायण सिंह नचिकेता। आब आगू जे हेतै। एहिसँ पहिलेहो अहाँ मैम रहि चुकल छियै? कन्वेनर हम रहल छियै। तऽ पहिलेके स्थितिमे आर आबके स्थितिमे आब की देखै छियै अहाँके? बहुत फर्क छै। पहिले एना वोटिंग नहि होइ छलै, आब बहुत परिवर्तन भऽ गेलै। अहाँके की लागैए, एखन जे भेलैए अन्दर से एकटा पक्षके तरफ भऽ कऽ भेलैए या फिर कि पब्लिकली सबके अथीसँ वोटिंग जे भेलै? नहि, पब्लिकली वोटिंग पब्लिकली भेलै हन, फेयर भेलै। एहिसँ अहाँ सन्तुष्ट छियै कि नहि? हँ हँ, एकदम एकदम। की देखै छियै अहाँ आगूके जे काज सब छै से आगे जिनका हाथमे गेलैए कन्वेनरके रूपमे? ओ तऽ हुनकर क्षमता पर निर्भर करतनि। भाषा लेल तऽ काज करनाइ छैहे, ई तऽ एकटा पैशन छियै ने, ई तऽ कोनो जॉब नहि छियै, पैशन छियै, काज करनाइ छै। आ सभक काज छियै ने, सब मैथिली भाषा बजैके काज छियै ने। ठीक छै, thank you, धन्यवाद।